कल कॉलेज बंद हो जाएगा, हम अपने घर हो जाएंगे। माँ गे, माँ, दादी। हाँ। कथी के हल्ला करै छै? जखनी आबै छै तखनी चिचियाते आबै छै। चिचियाबै ने, सबके स्कूलमे पैसा दए देलकै सरस्वती चंदा, हमरा अखनी तक देने नहि छी। 2-3 दिना रहलै, 4 दिना। घर में आबि के बजबी तबे हेतै कि दुआरे से हल्ला कर। बैठ ने, बैठ। कए दिना छै पूजा के से? आ तीन तीन चारि दिना के तैयो बाकी छै ने। हँ, सब दए देलकै हमर साथी सब तऽ आओर काम सब रहै छै स्कूलमे। हम कहैत रहे सर की कहैत रहे सबके सोझेमे, तोर पापा रामलाल के के नहि चिन्है छौ, विदेशमे पैसा कमबै छौ। तऽ सब चिन्है छै तऽ की भऽ गेलै? विदेशमे से कथी टाका छापै छै या गाछी के छै ओतऽ झरै छै अनंग अनंग के पैसा? आँय। हँ, तोरा तऽ पैसा दै लए कहै छियौ तऽ हर अपने हमरा खिसियाइते रहै छी। विदेशे जाइते ने, विदेश में कथी गाछ छै से लगे हिलबै छै? वएह कहियौ। हँ, पैसा झहर सिंह के चलि आबै हम जे छै। नहि दै छियौ तोरा पैसा। बुढ़िया, दुनू टोटा तऽ तहिना छी गे, हम ने। कथी तऽ हमरा आरके नहि दै छौ पैसा तऽ किया दोसर अंगना के लोक दै छौ तोरा पैसा? दोसर अंगना के लोक पढ़बै छौ? आँय, खिया पिया के पोसि पालि के अखनी जे 12 क्लास में पढ़ै छी, लोक करि देलका? हमरा आरके पैसा नहि निकलै छै तऽ हाँ ले, हर्षमेन पैसा के नाम कहै हाँ ले, छियौ हाँ कि ले तोरा करै छै। खिसियाइत रहै छै हर्षमेन। तोरा जे 24 घंटा हजारी के हजारी निकालि के दिअ ने, एकदम से छौड़ा आओर संगे घुमै ले अतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ बाइक में, तऽ तोरा बड नीक। कोई चढ़, कोई गाड़ी में जाइ छै तेल पढ़ै दै लए, छी ई गाड़ी गानि में जाइ कुटि छै। कऽ तेल दै छी कम घी। तऽ पानि पर चलै छौ गाड़ी, पानि पर? साथी सब गेलै मना सरस्वती पूजा के कपड़ा किनै लए, कहलकै हमरो चल, बादे में पैसा दए दिअ, तेले ने रहे। अच्छा, बाद में पैसा दे। के देतौ बाद में पैसा? देतौ क्या पैसा? एमदे कपड़ा नहि छै किनाइ के, माय कहि दियौ, एमदे कपड़ा तपड़ा नहि हेतै। सुनही ने, गाड़ी में तेल रहतियो ने तऽ उ चलि जैतियो कहाँ ने कपड़ा किनै लए। गाड़ी में तेल नहि छलै तऽ घर एलै। तऽ पुरनके कपड़ा में सरस्वती पूजा में किनबै? पोरका खुआ पिन्हने छली ने, सएह पिन्ह लिह। ठीके छै। एकटा गप लेकिन बुझि ले, काल्हि माँ सरस्वती पूजाके चन्दा नहि देबही तऽ हम नहि जेबै इसकुल। हाँ, नहि जाहे, जो जो। हम कहि देबै, जाइ छियै हम। हाँ, तऽ पप्पाके जो। फोन करबै। हाँ, जो ने कहिया। जो देखै तऽ छियै की बाप जो। की करि लै छौ। कखन तो एहि छोड़ाके तेवर कम रहै छै। आ पापा जे गेल छलै पैसा उठै लए तऽ की भेलै? नहि एलै ए एखन तक? पैसा उठतौ तब ने एतौ, बुढ़बा ओतऽ लटकल हेतौ ओनी। की करबै, एक बिहान से तऽ बैंकमे गेल गेल गेल, एतेक ने भीड़ होइ छै, दिन बीत गेलै यहाँ पैसा उठाबैत खेमा। एक तऽ एतेक विदेशिया सबके भीड़ रहै छै, ए से मत पूछ। कोना गेलो हौ धीरज? दादी कोना गेलो दादी? अइया तै छियै, आब ने। ले, पैसा पठाबो दुकान निकालि के लाबि देलियै। तब कनि एक धक। ले भैया, ना बड़ी भीड़ तऽ रहै छै तऽ गणगुटे से दिन तऽ लागि गेलै एतेक, बैंको समय एतेक रहै छै भीड़। तब एतेक टाइम लगलो? तब एतेक टाइम लागलै कि। ले, हम कहीं गाय बाछी के ओकरा बाहरमे छोड़ि के आबै छी। आब उ पैसा एलै आ उ छौड़ा बुझतै तऽ उ तब देखबै ओकरा, उ की की करै छै। ए उ कुछ तऽ ज्ञाने आ कुछ। दादी, कहाँ छै दादा के? ये लो दादा की। ये लो, उठले पैसा के? हाँ। कखन तो पैसा नहि टिकऽ दै छै। पैसा देखते मात्र एकरा की होइ छै, नहि होइ छै। अखनी देखने ने छौ, तीन टाइम कूदऽ लगतौ। पहिले एहिमे से 1000 मे से 500 रुपया करने छली सरस्वती पूजा। हाँ। आ 500 रुपया घुरा के लऽ के जाइ ह। माय, तेल दिया पड़तै कनि। तऽ जो, हम अपने खुदरा कर के देबो तोरा 500। तोहर गाड़ी में कते तेल ओरबै छौ? 4-5 हजार के तेल सठै छै। एकटा कॉलेज जाइ छै, कॉलेज से आबै छै, तहीमे उ 4-5 हजार के तेल सठबै छै। कम कम भेलै से कने को कॉलेज टा जेतै तऽ ओते के तेल सठतियै। ई छोरा सब संगे घुमै छै। पढ़ै लए नहि जाइ छै, ओ हीरोपना करै लए जाइ छै। हँ, नहि पढ़ै छै, ओहिना टॉप सेमेस्टर मे टॉप। कहै छलियै हमे बाइक नहि किनबै, नहि किनबै, नहि पढ़तै ई। पढ़ैमे तऽ भूसकोल छै, एक नंबर के भूसकोल। सेमेस्टर टॉप के लिए, सेमेस्टर टॉप मीन बुझै छी? हम पढ़ल छै से बुझबै? पढ़ल रहती तब की छलै? हीरा ने पढ़ल छी, ताहि दुआरे तऽ सबके अरे घरमे पढ़बै एहिमे छी। से ओ दऽ दिहऽ 500 रुपैआ। आ 200 के तेल भरियह आ 300 रुपैआ नहि ने, तरकारी तीमन लए पैसा नहि छै घरमे, हाथ छुछ यऽ पूरे। माँ, 100 के अथी कीन लेब। कथी? एकोटा रुपैआ जे ओने ओने करली ना तऽ फेर दोसर दिना देबो नहि करबो पैसा। माँ, 50 टका। भागलियै एतऽ से नहि छै पैसा जो ने। ये दादी कहीं 50 टका और देला कहीं। कथी करबी 50 टका से कह तऽ हमरा, कह न। अथी के कुरमुरी आर की चाय ताय। चाय कहीं 50 टका ला दे। नहि छै पैसा। चाय पीबी तब कुरमुरा खेबिए। दे मांगे। नहि छै पैसा, नहि छै, जो। कहीं ना गे। दऽ। चाची, हम कहि देबो, हम पापा कहि देबो। कुरमुरा खेतै धिया पुता के मन लागै छै, खा लेतै। हम पापे कहि देबो। हमरा डर होइ छै। ओ कथी छौ, सीढ़ियो हमर? दे। आँय, सीढ़ियो छौ हमर? माँ हमर कते नीक छै। माँ, I love you माँ, I love you माँ। देखलियै? बीत गेलै, बाह रे बाह। इएह 50-50 रुपया कहि कऽ 1000 पर चलि गेल छै, बुझलियै ने? हम नहि सकबै, हम नहि जोड़ चित सकबै। आब फोन एतै आ कहबै हमे अपन ओकरा, कही फोन करिके जे मन हेतौ से कर, सम्हाल ओकरा। ओ जखन तखन पैसा मांगे मने रहै छै। हँ तऽ आब टाइमो पुरि गेलै ने, तऽ कहियै विदेश से चलि आबै लए, तऽ घरो दुआर ने आब तऽ नहि हैत ओते। देखतै अथी तऽ करल। घरमे एकटा टका ने, नून तेल करै छी अपना धान चाउर बेचके आ ओकरेमे बिलटि गेल छै कर्जा बर्जा फरियामे कि हम ओकरे हजरियाके हजरिया गिनैत रहबै। पढ़ेतै तऽ पढ़ेतै, नहि तऽ छोड़ा देतै। आब पढ़ेनाइ भऽ गेल। जो, हम जाइ छी दुआरि दिशा। पढ़ैए लए छोड़ा देबही ओकरा? हैं, पढ़तै लिखतै तब ने आगाँ माथे जेतै। आ ई जे पढ़ैए लए जे छोड़ा देतै तब केना हेतै? माल जाल ठोकि दिल्ली चलि एलियै। अथी कथी ले कनिया बाजि छलै तब ने ओ छोड़ा कहै छै धीरजके पढ़ै ने देबै, तेहनो ओ सुनै तऽ हम गाय बाछी ठोकि कऽ आबै छलियै तऽ। छौड़ा आबै छै तऽ हरदम तंग तंग करैत रहै छै। महतारो तंग करै छै, हमरो तंग करै छै। कहै छै गाड़ीमे तेल नहि छै तऽ सरस्वती चन्दा दै लए पड़तै, तऽ कथी पढ़ैत रहै छै। फेर लितै, कहै छलै महतारी छै हमर नहि सकबै आब कहीं विदेश आबै लए, पढ़ाओ या की छोड़ा दो, हम नहि सकबै पढ़ाबै लए, जोड़ै छी। अरे ठीके छै, जकरा जोड़े पड़ै छै ने तऽ ई सब कहै छै ने काल्हि खुना। तऽ आब काल्हिके देखी, आब ओतहु गेल छै विदेशेमे, तऽ विदेशमे कथीके ओतेक नीक अथी छै से कामके रौद कतेक गर्मी रहै छै, 50-70 डिग्रीके घाममे पसीना बगाके काम करै छै। कोनो जाके फैक्ट्रीमे, कोनो कम्पनीके ककरो दुआरमे पूरा ड्यूटी 12 घण्टा खटिके ओहन मेहनति करिके पैसा कमाके घर दुआर बना लेलकै, बनेलकै, पढ़ाइ लए बौआके पठाबै छै, बुझली ने? तऽ ओ छौड़ा जे बुझौ तब ने। छौड़ा चौबीसो घंटा कहतै तऽ हमर बाप पैसे पठेलको, हमर बाप पैसे पठेलको, अतेक अनंग फनंग करैत रहै छै छौड़ा। तऽ छौड़ा जे बुझौ तब ने नीकसँ पढ़ौ। ठीक छै, बुझाइ लए पड़तै एकरा। हमहूँ कहबै कथी ले तऽ काल्हि खिमा ऐसे आब एकटा पोता छौ तऽ एकरा नहि पढ़ेबही लिखेबही तऽ कथी करबही? तऽ आब एहि जमाना छै से गाय भैँस पालिके आ गाय भैँससँ गुजारा चलैवला। तऽ पढ़ेबै कमतीमे तऽ एकटा इंजीनियर, ढेर डॉक्टर नहि हेतै तऽ इंजीनियर प्राविधिको लाइन जे पढ़ि लै, या कि काल्हि खमा प्लस टू करि लै छै, बैचलर करि लै छै, तऽ एकटा होइ छै ने डॉक्टर नहि भेल तऽ एच ए भेलै, आ काल्हि नहि भेल तऽ ओने भरा प्रहरिये दिसके लाइनमे होइ छै, ओसही इंस्पेक्टर सब खुलै छै। किछोमे किछोमे तऽ एकटा करै लए पड़तै ने। नहि तऽ सएह ना हमहूँ कहै पढ़ेबे छियै। नहि करबी तऽ कथी बनतै? तऽ नहि तऽ हम तऽ सएह कहै छलियै ओकर महतारिके जे पढ़ाइ लिखाइ जे छोड़ा देबही तऽ छोड़ाके भविष्य की हेतै? कथी भेल मैया गे, तोरा आरके खिसियाइ छी दुनू गोटा? तोरे बारेमे बात गोइसका करै छी, कहै छी। ओहि दादा, जो बाबा लग, दादा तोरा समझेतौ। हँ बाबा, कथी कहै छी? कथी कहै छियै? हँ। आब सुनै छी से तेहे कनिकरा महतारियोके मम्मीके नहि टेरै छी मायके, तऽ आब कमतीमे तऽ टेरे पड़लौ। बौआ देखी, बाहरके पैसा पसीना बगाके कमाके आबै छै तऽ का करै छी? तकर बेसी? सदुपयोग करे पड़तौ। तू हे काल्हि खिमा इसकुल जाइ छी तऽ अखन तोरा पढ़ै टाइम छौ, पढ़ केहनोके काल्हि खिमा आ ले। आब ते ई प्लस टू करि ले, चाहे इंजीनियर पढ़बी कि काल्हि खमा जाके ये कोन लाइनके करबी, प्राइवेटिक नहि हेतै तऽ आब ओ जे लाइनके तोरा इच्छा हेतौ, आ कि बी एस सी एग्रीकल्चर करबी कि बी एस सी साइंस पढ़बी, होइ छै ने एकटा आब। बाबा, हम इंजीनियरिंग करबै प्लस टू करि कऽ आ नीकसँ पढ़बौ बाबा। तऽ ले ने, तऽ आओर बढ़िआँ छै। दादा दा, हम की माओ माओ कह या दादियो कहलियै कि वएह सरस्वती चन्दा आरो दै लए, वही खातिर तऽ हमसब खिसियाइते रहै। नहि देखी, सरस्वती खिसियाइते रहै छै हरदमे। तोरा गाड़ी में तेल हरदम ओराबै छौ। तोरा गाड़ी कहली कीन दै लए तऽ मोटरसाइकिल तोरा कीनिए देलकौ, तऽ आब तू ओहिमे से घूमै छी कि पढ़ऽ जाइ छी, से तऽ हमरा एगो देखऽ नहि जाइ छियौ। पढ़ै छियै ने। आँय? बाबा एगो तोरा कहने रहियो ने हम से बेर फर्स्ट के। तऽ तू हरदम कहै छी गाड़ी में हमर तेले ओरेल, तोहर गाड़ी कते तेल खाइ छौ? देख देखी, ई एकटा इहो बात सलाह दै छियौ, सलाह सुझाव कथी ले तऽ गाड़ी जे बेसी तेल खाइ छै कि तेहन साथी भाइ लग कि कोनो छौड़ी पाछा तक नहि घूम फिर करै नहि छियै, घुमाबै नहि छी। आब साथी सब कोनो चलि जाइ छै ने तऽ दोसर ओना चलि गेलहुँ दोसरे चौक। देखी बौआ, अखन पढ़ैके टाइम छौ, जाब तक ई जे कहै छी ने डिप्लोमा करि लेबै, ई क्लियर कर, दायाँ बायाँ ककरो नहि घुमा आ जो सीधे जो अपन ओतऽ पढ़ैमे ध्यान दै आ पढ़िके घरमे आ घरोमे पढ़ैके टाइम दै, घरके काम सबमे कनिकरा देखे तऽ हेल्प करे, नहि तऽ पढ़ैमे लागबै तऽ नहि छै कोनो बात, बुझली ने? ठीक छै बाबा। साथी नीकसँ जे होइ पढ़ू। छै, हँ। एकटा साथी होइ छै तऽ केना के बिगड़त ताहि तरफ जाइ छै, एकटा साथी होइ छै जे केना के सुधरत देखे के नीक वचन कहै छै, बुझली ने? आ कि साथी और संगे फेर तोरो कहतो चल गर्लफ्रेंड ऑलफ्रेंड चलफ्रेंड जे नहि कहैत नहि, रहै ओ छै। सब हम नहि करबो, ओ छौड़ी तोड़ी पटियाने गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हम नहि बनबै छियै। हम खाली कनि मनि बाइक लए कऽ एना ओना कुदा दै छियै। आब लेकिन नहि कुदेबो बाबा, ले नीकसँ पढ़बै बाबा। ले ले तऽ ले तऽ ले जो। ले। ले तऽ आब कहलियै छोड़ाके तऽ आब वएह ढङ्गसँ समझा देलियै सब भरि ओ पढ़ै लए कथी लए छोड़ा देबही? आब जेना हेतै तेना आब छोड़ा कमेबे करै छै, केहनो कऽ पढ़ा लिखा दे। आँय? पढ़तै लिखतै तब ने आगाँ माथे आ बढ़ि जेतै। जेतै आ पढ़ि लेतै तऽ अगाड़ी कोना के आगाँ माथे चलि जेतै? जेतै। ले तऽ हम मने जाइ छी। पढ़तै लिखतै तऽ अपन भविष्य बनतै आ नहि पढ़तै लिखतै तऽ भविष्य केना हेतै? ताहि दुआरे कहलियै नहि छोड़ा दै पढ़ै लए, केहनो के तऽ पढ़ा दही, पढ़तै लिखतै तब ने आगाँ माथे जेतै। गोर लागै छी और माता सरस्वती के कृपा सदैव पर बनल रहे और सब सम्पूर्ण विद्यार्थी सबमे अहिना जे छै से उन्नति और प्रगति करी और सरस्वती पूजाके ढेर सारे शुभकामना सम्पूर्ण देशवासी, जिलावासी, नगरवासी, विद्यार्थी वर्ग और सम्पूर्ण महानुभाव सबमे। धन्यवाद।